नमस्कार, हम हीरा झा अपन चैनलमे आइ अहाँ सबके बगिया बनेनाइ सिखायब। बगिया एहि महीनामे बनैया, सब खाइया, बहुत बढ़िआँ लगै छै, नाश्ताके सामान भेल। आ ई बेसीतर अहाँके साँझेमे बनैया बगिया, जे साँझमे लोक गरम गरम बगिया खाइया। आ बगिया बनबै लए अहाँके की सब चाही सामान से सब देख लियौ। तऽ देखियौ अहाँके ई चावलके आटा अइ, बगिया बनबै लए चावलके आटा अइ, गुड़ अइ, आ ई अहाँके गरम पानि अइ। गरम पानिमे दऽ कऽ ओकरा सानल जाइए आटाके। सानलाके बाद ओहिमे गुड़ भरि कऽ बगिया बनबै बनायल जाइए। तऽ आब देखियौ एहि चावलके आटामे गरम पानि दऽ कऽ अहाँ एकरा सानि लेबै। खूब बढ़िआँसँ आटा सानि लेबै तहन बगिया बनत। लेलहुँ आटा सनलाके बाद आब देखियौ अहाँके एकरा एना कऽ गोल गोल पहिले बनेबै। आब अहाँके बनाबऽके हम विधि देखा रहल छी। एकरा गोल बनेलियै, आटाके एना कऽ गोल बनेलियै, बीचमे एहिमे छेदा कऽ देलियै। छेदा केलाके बाद ओहिमे अहाँ गुड़ भरि देलियै। गुड़ भरलाके बाद फेर ओकरा बन्द कऽ देलियै। तकर बाद फेर ओकरा दोसर डिजाइनमे अहाँ बना लेबै। एना कऽ कऽ ई अहाँके बगिया बनि गेल। देखियौ ई अहाँके बगिया एना कऽ बनि गेल। तकर बाद ई बगियाके अहाँ बगियाके गरम पानि चढ़ा दियौ चूल्हा पर। गरम पानिके खूब कऽ खौला दियौ। देखियौ अहाँके पानि गरम खौल रहल अछि। खौललाके बाद ओहिमे अहाँ ई बगिया दऽ दियौ। सब बगिया अहाँ दऽ दियौ। 10 मिनट तक ओहि बगियाके अहाँ पानिमे खौलऽ दियौ, बनऽ दियौ। तकर बाद बनि जायत, ई खौल जायत बगिया। तकर बाद निकालि कऽ ओकरा ठण्डा पानिमे धऽ देबै। धऽ देलाके बाद ओकरा ठण्डा पानिमे धो देबै। धो देलाके बाद फेर अहाँ एकटा थारीमे निकालि लेब। तकर बाद अहाँके बगिया बनि जायत। हँ, आब बगिया अहाँ देखियौ बनि गेल अछि। अहाँके बगिया ई बनि गेल। तऽ एकरा अहाँ निकालि लेबै। निकाललाके बाद सभटा बगिया अहाँ एहिमे निकालि लिअ। निकाललाके बाद ठण्डा पानिमे एकरा दऽ दियौ। सब बगियाके ठण्डा पानिमे दऽ दियौ। ठण्डा पानिमे देलाके बाद बगिया अहाँके तैयार भऽ गेल। बगिया अहाँके तैयार भऽ गेल। बहुत नीक बगिया अहाँके बनि गेल। आब तऽ देखियौ ई बहुत सुन्दर अहाँके बगिया बनि गेल। बहुत नीक लागत, बहुत सुन्दर लागत नाश्ता करऽमे। बहुत लोकके तऽ बगिया बनबऽ अबै छनि, लेकिन आबक जते लड़की सब छथि हुनका सबके ई सब चीज नहि बनबऽ अबैत हेतनि। ताहि दुआरे हम अहाँके देखा रहल छी, सिखा रहल छी। अहाँ सब देखब, खायब, बनायब आ हमर चैनलके जरूर लाइक करब। हमर मम्मी के चैनल के लाइक करब, सब्सक्राइब करब।